अरे पंडित जी गोर लागै छी। हाँ हाँ। गोर लागै छी पंडित जी। खुश रहो, खुश रहो। पानि लऽ कऽ आउ। चलो। अबियो अबियो। प्रणाम पंडित जी, बैसू। प्रणाम। बैसला से की हेतै माताजी, हर 2 दिन पर अहाँके घरक चक्कर लगा लगा के हमर पैरक जुत्ता घिस गेल आ ई दिशा बुचिया अछि। ई तऽ हमर धंधा चौपट कए कदम लेत। एहन बात नहीं छै पंडित जी। ओ अरे तऽ एहन बात नहीं छै तऽ केहन बात छै दीदी? हाँ अब अहीं बताऊ। बेचारा पंडित जी, हिनकर और हमर बाबूजी के बड़ नीक संबंध छै और ई हमरा वजह से तऽ आबै छथिन एठाम रोज नव नव रिश्ता लऽ कऽ। और एकटा अहाँ के लाडली यऽ जे पता नहीं कोनो हीरो जका लड़का के इंतजार में यऽ। अब कतऽ से आनू हीरो जका लड़का बताऊ? और सारा गांव में बदनामी भ रहल यऽ ई चक्कर में। और एतेक महान पंडित जी के समयो बर्बाद कर रहल यऽ अहाँ के बेटी। हाँ। नहीं नहीं पंडित जी, अब अहाँ के शिकायत के मौका नहीं भेटत। हाँ दिखाओ तो कौन रिश्ता लऽ के एलहुँ हैं? रिश्ता तो लऽ के आयल छी मुदा पंडित जी एहन तऽ नहीं भऽ सकै छै ना कि हमर बचिया बिना जोड़ा के बनल होय।